की बात आइ सवेरे सकाल पहिन ओढ़ के तैयार छी, कतौ जाइ छी की? हुनकर आइ मोन छलै कि जे डिनर पर जैतियै रहए रेस्टोरेंट घुमै लए, ताहि दुआरे। रेस्टोरेंट में? हँ। खाना खाइ जाइ? हँ हँ। हाँ? हँ हँ। वाह, ये आँय? आश्रम में तऽ कहै छलियै कि एकोटा रुपैए नहि बचैए हमरा सैके। हँ, अपना पर होइ छै आदमी तहिना बचऽ लगै छै की। दीदी पहिले तऽ नहि कमाइ छलखिन, आब तऽ नौकरी भेलनि तऽ ताहि दुआरे ने। ना, कमाइ तऽ ओ शुरुएसँ छथिन, लेकिन तेज छलखिन अहाँके घरवला, पाइ कौड़ी अपना बचबै छलखिन हेँ। हँ, ठीके यऽ। दीदी दोची गे, कहै छै मर्दबा कमाइ छै धान तऽ मौगी लछनमान होइ छै। सर्विस भऽ गेलैए घरवलाके। दीदी। हाँ। चलथिन ने घर? ना, घर नहीं जायब, दिए ने दही का छी। चलथिन ने, एगो एल सी डी अनलखिन हन। एल सी डी? हाँ, 50,000 में। 50,000 में? हाँ, देख लेम, चलू। ना, देखने छियै, दोसरे दोसरे के घर में देखने छी। तोरा एल सी डी के हम चूल्ही पर चढ़ा के आँच नहीं लगा देबो। किछु कहलियै दीदी? ना, से कहलियै हम अपना नैहरोमे देखने छी, ककरो ककरो अङ्गना घर गेली ने हँ हँ तऽ एल सी डी लागल देखने छियै। आ ओहुना आब तऽ कुत्ता कौआके घरमे रहै छै ओ एल सी डी लागल। नहि कहै छी, छोटका से छोटका, बड़का से बड़काके घरमे ओ एल सी डी लागल रहै छै। तऽ हिनकर तऽ, अहाँके तऽ घरवाला सर्विस करैए, तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? दीदी देखियौ, सबके तऽ घरमे छलै, हमरा तऽ नहि ने छलै। हम तऽ एके गो ने मंगेलियै, तें दुआरे। नहि तऽ ओ कोनो बड़का चीज नहि छै। एखन एखन सब सबके घरमे रहै छै ओ। दीदी, कहलियनि कि कहू जे ने। एगो सोफो कीन कऽ आनलखिन हन, चलू ने देख लेब। एक लाख रहऽ तीस दियौ। हजार के सोफा छै। 1,30,000 के? तऽ। वाह, आ ये कनिया, आँय? उ दिन बिसर गेलियै जे नैहरा जइयै तऽ हमरा से साड़ी मांग के जइयै, जेहने रहै तेहने हम अहाँके दी। आँय? दीदी, की करथिन, हम तऽ छियै गरीबक बेटी ने, लेकिन भाग हमर एहन चमकलै ने जे अमीर घरमे एलियै। आ ओहोसँ भाग तब हमर चमकलै जखन हमरा घरवलाके सर्विस भऽ गेल। सर्विस की? आश्रममे मनसा जे जे कमाउ से जमा कऽ के रखू। आँय, सर्विसके सङ्गे सङ्गे आश्रममे के धयल पैसा नहि निकलै छै कोइ। किछु कहलखिन दीदी? ना, वएह पुछलियै, आइ कोन दिन छै? आइ सोमवार हेतै। ओ। कहलियनि चलथिन ने। ना। कनि चाहो पी लेथिन कमसँ कम। चलथिन ने तऽ ठाढ़ भेल भेल। हँ हँ, चाय किया नहि पूछब, नहि कहै छी। किया दीदी, बड़ जेठानी छथिन तऽ हम चायो सजायल जाइए, चाय दऽ नहि पुछियनि? ना ना, एखन तऽ चाय की, अहाँ कॉफियो पूछब। रह दियौ, रह दियौ, अहीं पियब चाय। दीदी, एना किया हरदम बाजैत रहै छथिन? हम किछु खराब कहलियनि हिनकरा? लिअ, आब कनि देर बाद अहाँ कहब कि जे हमर कोठा बंगला देख के अहाँ जरबो करै छी। बक। नहि दीदी, एहन कोनो बात नहि छै दीदी। हम किया जरब अहाँके सब धन सम्पत्ति देख कऽ? दीदी, ई तऽ हिनकरे सबके आशीर्वाद छै ने। आँय? ना कनिया, अखन जे नीक करै छै ने ओकरा बेजाय होइ छै, आ जे बेजाय करै छै ओकरा नीक होइ छै, अहिना बुझियौ। एहन कोनो बात नहि छै दीदी। अहाँके घरवाला कमाथिन आश्रममे एक इकट्ठा जे सब कोइ रहियै तऽ आइ आइ पैसा हमरा अथी दरमाहा भेटबे नहि कयल, भेटल तऽ मन खराब भऽ गेल, तऽ आइ ई भऽ गेल, तऽ आइ ओ भऽ गेल की। आ अखन केना अपना बेरमे निकलैए? सर्विस भऽ गेलै तऽ एगो बहाना नहि छी ओ, कोइ बात नहि छै, अहिना होइ छै। की करबै? दिअ ने कनि दही, हम जाइ दीदी छी, हमरा एगो काज। चीज नहि ने देखलखिन, हमरा ओहि दिन ई आनि कऽ देलखिन रहए। वाह। हँ। ठीके यऽ, ई सब तऽ इजी भऽ गेलै, आब तऽ सब 80,000 के छै दीदी। बड़की माय। हँ। माय, चलना अंगना घर चलना। ना रे। देखियौ हमर जाइ बौआ छी कहै काज छै। चलथिन ने? चलना। दीदी। राधा बुआ, राधा, जाइ छी, काज छै अंगना मे, काज करबै। कनि दही लाबऽ आयल छलियै। नहीं, चलना, कन देख लिए टीवी बाबू लगेलकै बड़का टा है कन दवाल में। टीवी? हाँ। जाना पैर पसार के आ सुती है पलंग पर आ टीवी देखी है। हम नहीं शौक रखे छी टीवी के। अथियो आनलकै एगो बड़का कुर्सी वाला गद्दा। हाँ। हाँ। ओहि कुर्सी पर माय के कहियहु चितान भऽ के सुत रहतो आ एलसीडी देखैत रहतो। दूर चलना दीदी। माय, कन चलना। काम करैत करैत दूर छोड़ हमरा न रे। फुर्सत चलना गया बड़की माय, चलना। नहीं रे। चलू ने। नहीं जा, चलना, कनी घर देख लिए हमर। रे, तोर घर देख के हम की करब? हाँ, हमरा जहिया भगवान देतन तहिया देखब। नहि कहै छै किदोनी, तोर घर देख के हमरा की भेटत रे? अखने महतारी कहै छलौ कि हिनका तकलीफ भऽ जाइ छनि कोनो बात के। हाँ, एकर मतलब तोहर धन सम्पत्ति देख के, घर देख के हम जरै छियौ? नहीं ननकी बड़की माय, हम जाय ला चाहैत रहै छियै तोरा घर, लेकिन माय मना कऽ दे कोई नहीं जियो अखन। रे हम सब छोट आदमी छियै, किया जेबे तो? दीदी। बाप सर्विस करऽ लगलौ, पाइ हलौ जेबी में तऽ धनिक भऽ गेलै। आ बड़की माय के के पूछतै बड़का बाबू के? दीदी एना किया बाजै छथिन? एकरा नहि जाय दै छियै, कहै छियै अखन छोट छिन छै, गाड़ी घोड़ा चलै छै, धक्का उक्का लागि जैतै। न ताहि कनिया, दुआरे। गरीबा के नजरो लगै छै ने बड़का के बाल बच्चा पर, से सोच के अहाँ नहि जाय दैत होबै। छोड़ू दीदी ना। कथी लए जूता भींगा भींगा मारै छथिन हमरा हरदम? हम गरीब छी लेकिन बुड़बक नहि छी। एहन चल कोनो ना, बात बड़की नहि माय, छै दीदी। चल ना चल गे। चलथुन ने। नहि रे, चल छोड़। ना। दीदी चलथुन ने। रे कहलियौ ने काज यऽ हमरा। चल ना। कनिये खा लेथिन, चलथुन ने, नहि तऽ नहि खैथिन तऽ एकरा चाहो पी लेथिन। ना ना, चल, चाय ने। नहि पियब ना, छोड़ू। माय, लऽ चली ने बड़की माय के घर। देखी ने कहै ना छियै नहि बाबू जाइ जा, छथिन। तू खैया पिया आराम करिया, भगवान बौआ। तोरा भोग विलास दो। सुन, कागज में एते दही लऽ ली हो, जोड़ल ले बड़की माँ लथिन। ओहि मटकुरी में जे रखने छी? हाँ। हाँ। एते माने ओ कागजा में लपटा के ने नहीं हो जा। ठीक। चलथिन ने दीदी। नहि ये, कपड़ा रखने छियै धोबै, बर्तन राखल छी धोब, हम जायब अपना झोपड़ी मरैया में काम धाम करब, काज करब की। हमरा तऽ दीदी आब आसान भऽ गेलन कपड़ा धोइ सब। आब देह पर मासो भेल जाइए। कियाकि वॉशिंग मशीन जानि देलखिन। मास किया नहि होतौ? आश्रम में थोंगा दै छलौ तऽ पेट झरै छलौ, आब तऽ पलानी दे के खाइ छै। किछु कहलखिन दीदी? आ? किछु कहलखिन? की कहब, नीक लगै छै से कहलियै। आबै छथिन ने। आइये। आँय? समय तऽ बड पैसा लागल होत की? तऽ की कहियन, हाथ खाली भऽ गेलनि। हँ, हमरा कहलखिन की हाथ खाली भऽ गेल? तऽ अखनो घर बनेलखिन। अखनो दुनू प्राणी के कानऽ के आदत नहि गेल। आश्रम में कनैत कनैत अखनो अपना पर भेल, कहै छै अपन हाथ गेल आ हम पेनी आनि के भात लेलियै। गेल। आनि लेलियै। कथी लए दीदी एते मने हमरा अथी करै छथिन? न कहै छै अपन हाथ गेल आ पेनी के भात गेल। हँ, कहै छी चौकस भेली कब से, भीन भेली तब से। ठीके यऽ, जाइ छी तऽ। चल लगे। देखथिन दीदी, एते नहि हमर जाउ बेटा बाउ। रगड़ करै छनि, चलथिन ने। न, नहि जाय, काज छी। चलथिन ने। जाउ। काज तऽ सब दिन रहबे करै छनि हिनकर। न न, रह दियौ। काल्हि हम एबो तोरा घर। रे गरीबा के घरे की करै भी तू रे चुनमा? नहि कहै छै हमरा घरे, माय आबऽ देतौ तोरा? हँ? काल्हि एबो माये साथे। माय आबऽ दितियै ने हम, हमरो एहन कोठा हटारी जे रहितियै आ LCD लागल आ सोफा लागल 1,30,000 के, तहन माय आबऽ दितियै। अखनी हमसब छोट आदमी छियै ने, तऽ नजरो नजरो लागि जेतौ तोरा। बड़की माय गरीब छी, अमीर तऽ तोहर माय छौ। दीदी एना किया बाजै छथिन? हमरा से कोनो तेँ ने बुरा कहियो वाला अङ्गना कहि घर अबै देलियनि की? छी, छोटका छी तेँ ने कहियो अङ्गना घर अबै छी। हँ, भेंटो करऽ हिनकरा तऽ कि निमनो दीदी बात केहन छथिन। हिनकरा तऽ निमनो बात कहै छियनि तऽ ई बुरा मानि जाइ छथिन। बुर आब देखू, बुरा माने के बात नहि बाजू। आब एकर मतलब कि अहाँके लगैया कि जे हम अहाँके ई घर घर देख के, अहाँके सम्पत्ति देख के हम जरै छी? हम कखन कहलियनि जे लेकिन दीदी अहाँ जरै जरल छथिन? बात बड बजैत रहै छी। चलू, एहि चलते हम अहाँके घरे नहि अबैत रहै छी, नहि कहै छी जे दूर हम जाइ छी। माय भागि गेलै, बड़की माय चलि गेलै। नहि कानऽ बाबू, चलो।